तेहन एकर माय जे छै से चाहनी छै, 2 दिन में झोटा पकड़ि कऽ पट्टा निकालि आ देतौ। तऽ एहिठिना आबैके जरूरी नहि छै। अगर ई आयत बेटी अहाँके तऽ हम चलि जायब एतऽसँ। एतऽ? हँ, नैहरा एतऽ चलि एतै। जायब। इलवाइस सँ बियाह केलियै आ से ओ घरवला छोड़ि देलकै। हमर बेटियो के ने गलती छै जे नहि बसऽ चाहि रहल। माँ, कहलियौ कि ओ कनिटा बोलेलकै छोटिया आबै छै, ओकरासँ कनिटा मिल। पगला गेली हन, कतौ नहि जाइके छौ। हे माय, माय, एक तऽ इएह चालि पर जे छै से तोरा ओ ससुरारिमे नहि बास भेलौ जे ओतऽसँ हमरा एक छिट्टा तू अपन ओलहन आबै कहानी छलै। ओहिना सुनबैत रहै माय जाइ यै। छियौ। एको गो बात सुनैए अहाँके बेटी? कहली कही कनी नहि तरकारी काटि देलक तऽ नहि, कहै छै कि हम नहि जानै छियै। ठीके उ भऽ जाइ की कहै छौ? अपन कहैत रहतै हम जाइ छी। सुन। कहीं ना हम ना हम ना जब थपड़ाइए करै कतौ नहि जाइके छौ। आबै छै हम। हो जाइ की करल छौ, सुन ने। नहि, सुनू भौजाइ। ने, जब बेटीके बाँसा के राखि देने छियै तऽ बेटी बात सुनत? ई हमरा सामनेमे बेटीके कहै छियै दाइ हे हे हे, कनी भौजाइके बात सुनी आ पीठ पीछू कहि एबै हे गे, उ मौगिया कुछो कहै हेतौ, एकोटा बात नहि सुनी। हम कनिया, सब जानै छियै। अहाँके मनमे आम आ बगलमे ईंटा ये एना नहि होइ छै। हम हरदम बेटीके नीके बात सिखबैत रहै छियै। हम कोइ माय नीक जे नहि छै, सुनबै बेटीके छियै। नीक आइ बात हम सिखबै। खाय पिए के बनेनाइ बंद कर देब, बुझलियै? कथी ककरो कथी नहि मिलत तमसा खाय तमसी लए। छियै घरमे? कथीके तमसा तमसी हेतै? कहलहुँ कि बैठू, कहलहुँ एना एना करलासँ आब कते दिना जे छै से इज्जत मान बचत? की भेलै, की भेलै? इएह तऽ दाइके कहियै। ओतऽ देखलियै ई छौड़ी काम करनेमे जे छै सब दिन अङ्गने अङ्गने घूमेके एकर आदत छै। ओतौ जे छै ने मुँह कान नहि झाँपैए, ओहि दियादनी अङ्गना आर चलि जाइ, ताहि खातिर ओलहन भेलै। ताहि खातिर बिदागरी करा कऽ जे दऽ गेल, ओहि दिससँ कौआ नहि बहुरलै। कतनो फोनो फान करै छै तऽ साफे कहै छै अपन बेटीके अहाँ सम्हारू, हमहूँ दुनिआँ देखबै, अहूँ बेटीके दुनिआँ देखू, एना बोलैया ने। तऽ सुनै ने, जर जनानी तऽ तू भेली, माय भेली। ई तऽ माय बुझबै छै, बाप की करतै? बाप तऽ जेना भेलै जुगाड़ लगा के, जेना भेलै पैंच पालट लए कऽ विवाह केलकै। इम्हर आब कतेक हम की करी? विवाहके बात छोड़ू। कहलहुँ ई छौड़ी जे छै से ओतऽ रहै लए नहि तैयार होइ छै आ एतऽ देखै छियै कनियाँ से एक बेर जे छै ठोलै छै। घरके काम काज छौड़ी से नहि करऽ चाहै छै। एना करू ने, टोला मोहल्लाके सब चलऽ दै छै जे बेटीके जे सब दिन एतै रखने रहबै, एना है करू ने। ओकर नहि हेतै। मजाल छै जे नहि रहतै एहिठाम। जबरदस्ती ओकरा गत्ता पकड़ि के कथी बुझलियै ने? जबरदस्ती? कहत हमरा ऋण साथ- ऋण के सबके खिएबै तऽ बैठा के? हम नौकर छी सबके? आओर वएह आँय? बात तऽ हम कहै छी। ओकरा कह ने तऽ हम अखन जे छै से गट्टा पकड़ि कऽ ओकरा जे छै से हम दए दै गट्टा छियै। पकड़ि कऽ अहाँके बेटी जायत तब ने। हँ। ससुरारि के गेलासँ नहि हेतै, ओकरा लऽ कऽ जे छै से दऽ आबै छलियै अहेँ ने। हँ। लऽ कऽ जे पिछला महीनामे जबरदस्ती एतऽसँ गेलियै रहए हँ, तऽ दूरा पर अहाँ बैठले रहियै आ खिड़की दऽ कऽ देखलियै जे बाड़ी दऽ कऽ कूदि कऽ आ भागि कऽ छोड़ी चलि गेलै। अहाँ रहियै ताबे ओतै। बेटी के आ ता मन बेटी नहि एतऽ लगैया चलि आयल। बेटी के दोसर सिया करि दियौ, ठीक छै ने? बाप रे बाप, हमर माथा तऽ हम की करियै? कतौ रखल छै खोइछामे? कथी रखल छै? बेटी के टोला मोहल्ला मे बहाबै लए भेज भेज दै छियै डेली के। कहलहुँ कथी के आदत छी? नहि हेतै तऽ कतहु बात चलाउ आओर नीक रिश्ता घर बर जे देख कऽ आ बेटीके बियाह ठीके कहै छै कनिआँ कऽ दैके। नहि करबै तऽ कुछो जे काल्हिके डेटमे अगर लिअ चाहे प्यार भऽ जायत तऽ नाक मुँह तोरा कटा तोरा देत। कहब छौ जे मुँह ओहि देखाबै लायक कुटुम्बके रहब। तू पुछबो ने करबिही आ कए देबही हम बियाह? कुटुम्बके की पुछबै? आँय? कुटुम्ब साफे कहै छै हम नहि रखबै बियाह। तऽ अगुआ आयल रहै अहाँके कथी साँझमे, अहाँ जे छै से आयल रहै, कते कहलियै चाइयो पियै लए तऽ चाय फेक देलकै। तोरा पूरा बुझल छौ, कहै छथिन जे हम नहि हँ रखबै। साफे कहलकै जे बाबूजी, नहि रखबै। ई बताबू, जब जानै छियै बेटी हमर ओतऽ नहि बसै छै तऽ ओकर कोनो रास्ता निकालबै कि नहि निकालबै? ओ की कहै छै आँय? कुटुम्ब से जानै छियै, बहुत किछु हेतै तऽ हम बियाह कऽ लेबै। अगर केस फौदारी करतै तऽ ओकर जे सामान छै से हम दऽ देबै आ नहि तऽ ओसभ तऽ कहबै हम ओहो घरवालीके रखम, ओहो घरवालीके रखम। ओ कहै छै जे हम नहि रखबै, से नहि अहाँके कहै छै। बेटिए नहि जाइए, बेटी केस के चल फौदारीमे छुछुन कतऽ सकब गै? ओ जे कहै छै तऽ तहन तऽ ई करतौ तऽ जे विचार भी तऽ आब की करबै? विचार के देखियौ, कोनो नहि हेतै ने तऽ जाउ ओतऽ जे छै से ओ मुतनाके माय कहलकै रहए जे हमर अथी छै, भतीजा छै, जाउ देखियौ। विचार छै? अगर देखियौ। एकोटा काम अगर काज नहि बात करै जे छै, कोनो एकोटा बात काम काज नहि सटीक करै छै। भऽ गेलै तऽ इएह जे छै ने से 16 तारीख वला लगन मे जेतै तऽ जाइके पड़ै। जहन कुटुम्ब एहन तरहक बात करै छथिन तऽ हमरा ओ कहि दिअ लड़, हम देखै छी। बड़ सुन्दर छै। ओकर जे छै ने से आयल रहै, ओकरा जे छै ने से ओहि मुतराके अथी भतीजा आयल रहै। आब चुप रह, हम बुझि गेलियै जे आब काज राज सबटा छोड़ि दही, पहिने एकरे एतऽसँ विदा कर। कोनाहु ई काल एहिठामसँ चलि जाय जे हमसब चैन देखियौ ग, देखियौ ग कनिया। देखै छी। कथी कहै छियै? कहलहुँ की जे हम आबै छी दूरा पर से, कहलहुँ एने सुनू ने। कतऽ दुआरा पर जाइ छियै आब अहाँ? जोर से नहि बाजू, टोला मोहल्ला सुनते। देखियौ कहलहुँ टोला मोहल्ला ससुरके- कोइ बचल यऽ? ससुरके टोला भेजलियै। मोहल्ला के घिनैया घिनै नहि नहि यऽ घिनेतै। अहाँके बेटी। ससुरके भेजलहुँ हुन घरमुता नहि यऽ? हँ। तेकरे जे छै से ओकरे मायके भतीजा छै, बड़ सुन्दर छै। ओहो कहै छलै कि से ये ई बताबू लखमनिया- तऽ माय, आँय? बेटी ये घरमे नहि बसलक, आब दूसरा सैं करबै, दूसरा मे नहि बसत तऽ तीसरा सुनू ने, करब। उ रहै- कए गो सैं बदलत? ओ तीन चारि भाय रहै तऽ छौड़ीके अकछ होइ छै जे एते परिवारमे नहि रहौ। एतऽ तऽ कोढ़िया जकाँ करै एकेटा छै। ओकर भतीजा छै, ने बेटी छै ने कोइ छै, अकेला छै। एगो बुढ़िया साउस आ उ जे छै से एकेगो माय बेटा छै, ससुरो नहि छै, ओहो नहि खतम तऽ भऽ ई गेल डेली छै। डेली जे जाइत रहैया बेटी, कतऽ जाइत रहैया? पूछै छियै किया ने? आब दियौ ने पूछबै आ नहि हेतै ने तऽ बात हेतै तऽ हे 16 तारीख वाला लगन में चट सन बात हेतै पट सन बियाह। जते चटपट अहाँ करै छियै ने तते अहाँके बेटी रहत ने तऽ 4 कदम अगाड़ी रहत। अहाँ केना बात करैत रहै छी? केना बात कहलहुँ करत? की जे कनि अथी दे ने खुरपी आर कहाँ यऽ? खुरपी आर देखू गऽ। नाटक करै छै डेली डेली के ई घर में नाटक पसारने छै। की भेलै भाभी? कथी हेतै भाभी? कथी माय होइ छै? कोने गेला? मायके हम पहरा करै छियै, अहाँके जब पहरा नहि करै छियै, मायके पहरा करै छियै। एना के बाजै छै? एना माय के कोने बाजै कोन? छै? आइ खाय लए लए एना बनेलियै? सुनू, खाय लए कथी कोचि कऽ देम ठुसि कऽ देम, ई बताबू। अखनी तऽ बड़ा प्यार से कहलियै भाभी, हैं? आ तखनी जे कहलू एगो काम करू तऽ हूँ हूँ एना मुँह के घोकचाबैत हम रहै मना करलू, हम माय के कहलू कि ओ छोटिया बोललकै, हम जाइ छी ओकरा से भेंट करै छोटिया लए। बोललकै, अखनी जाम ने छोटिया के घरमे तऽ छोटिया कथी कहतै कनिया हमरा ये? घरमे नहि एलै। नहि भेटलै खुरपी, जाइ छी ओही टोला मे लगे। दीपनी कतऽ जे छै संगने अंगने भेल बुलै छी। आब कनि नीकसँ समझा दियौ बेटी के। काम ना बार फेल पुरै छी। की भेलै? कथी ले ना तोरा आर के तोरी एहि दिमाग दुआरे चढ़ल कहै छौ अछि? सुन, जब ओहि- चोटो लगल कि बुढ़िया एते ओहि- धरफड़ करैत ओहि रहै सएह छै। लगन जे छै से तोरा नहि बास भेलो। तोरा कहै छै जे 2-4 परिवार छै, ओते भनसा करऽ पड़तै, ई करऽ पड़तै। भनसा के डर। भनसा करै छै जे घर के लक्ष्मी पुतोह रहै छै, वएह जे छै सब परिवार के सम्हारै हमरा छै। डर लेकिन डर नहि छै, ओते नीक से खायल बनबै छै। को कहलक सब्जी में नून नहि छै, को कहलक एना नहि छै, को कहलक ई ओना नहि बताबू छै। आ एहि घरमे जे हम 10 गो परिवार के चलबै के छी 10 गो परिवार छै? के छै? के छै? अहाँ सुनू भेलू, पहिले। माय भेलू, बुढ़बा सहिए भेलै, कहै छै हमर भेलियै, हमर पुतोह। घर वाला भेलै। तोरा परिवार देख कऽ तोरा जे छै ससुराल नहि निकललो, घर बार नहि निकललो। चारे आदमी छै तऽ भैया, बाहरे में छै, तऽ सुन ने गे कते कुतिया। आदमी खायल बनबै छै? चारे के काम छै ने। तऽ ओ की कलियै से ओ नहि छौ घरमुत्ता, तकरे जे छै से ओकरे मायके भतीजा छै से हाँ। मरि जेतै गे कुतिया मारबो मरतै कथी ने? तब कथी हेतै? पहिले एके सुनू गो ने जे छै बात। से ओकरा लड़का छै, ओकरा भतीजा एके गो छै, एके गो माय आ बेटा छै। हाँ। तऽ दू बस छोटा परिवार, सुखी परिवार, तोरा ओहि घर में बियाह हाँ, के जाओ सुख से रह। हम बढ़िआँ नहि से। करबो बियाह, हम नहि। एना किया करै छै रे? एना किया करै छै गे? अगर गर्दन में फसली लगेबो हम तऽ अपनो लगा ले, बुझली कि नहि? हैं? हमे कथी करलियै तोरा? एते हम खर्च कए के बियाह करेलहुँ, जै तू नहि बसलिही, तू ई कुद फानि के भागल फिरै छी, तें ने एगो कुटुम्ब केस फौजदारी बात करै छै। आ कहै छै हम नहि रखबै। बियाह किया नहि करबै? हमरा औकात छै जे तोरा हम ई 10-10 लाख गिन के करबो बियाह। कानै छियै किया? अगै बात समझे के कोशिश कर, टिपना लोर झाड़ला से नहीं हेतौ। ओहि घरमे तऽ दिक्कत होइ रहै, एहि घरमे तऽ असगरे पेट खेबै बना कहै कऽ। छै बेटी के स्वर्गे बास कि ससुरे बास। नहि करबै बियाह। नहि करबी बियाह? कतेक सुंदर राजकुमार रहै अरे एगो डंटा छुला दे। कथी लए खिसियाबै छियै? एना कुदै छियै, कुदना फान करै छियै। बेंग नहीं तऽ कुदने से तोरा गुजारा नहीं जाय वाला छौ। हमरा की कहै छै? हमरा जे कहना बेटी से के देखी चलित तो हम सेहो बेटी के काज करै छी। दिमाग देखी जे कतऽ जा रहल छौ, केहन बात। एना सुनू तऽ चलू, ओहि घरमे दिक्कत होइ रहै, दुःख होइ रहै, आ एतऽ जे बियाह कहैया करै लए तऽ किया कहै छियै नहि करबै बियाह? हम नहि करबो ओतऽ बियाह। तऽ कतहो बियाह नहि करबै, हमरे कपार पर बैठल रहबै सब दिना, की तांडव भेलै करबै। तू नहि बियाह करबी के जे छै से बेटी के रिक्स लेलकै, आइ ने काल्हि ससुरारि जेबे करै छै। कथी? हम जते माय बाबू कहै छै ने, हम ओतऽ बियाह नहि करबै। अहाँ कहै छी हम मुर्शिदसँ प्रेम करै छियै। मुर्शिद से? हँ। गैमिया गैमिया। की फुसुर फुसुर करै छै के बुझी नहि गई? बाबूजी। कथी भेलै? माय, नाक कान कटा देलक अहाँके बेटी। की भेलै? मतलब की बाजि रहल छी अहाँ? की बाजि रहल छियै? बहुत की करबै हम, केना करबै? कथी भेलै? कथी भेलै? बियाह नहि करत ओतऽ, मुर्शिद से प्यार करैया। मुर्शिदबा खान आँय? गई आ बधे मारि देतै, मारि देतै। मार दे, मार दे, खूब मार दे, मार दे, मार दे। सुन की, एने एने सुन, तोरा जे भूत सवार भऽ गेलौ, तू जे एना मारि रहल छी से समस्या भरबे करतै। बाप जे छै से बेटी के मारि देलकै, रे सबके प्राण जे छै से चलि जे जेतै। जोड़े चितै छै सएह बुझै छै। ओहि घरमे ई जे छै से कुल कलंकनी बसल नहि। आब तू कहले हम दर दर भटकै छी, ओतऽ गेलहुँ हँ, तहन ई की बजै छै जे बसे की बजै? गे कुल हंसोनिया, जब तू अपने से लड़का खोजली तो वह मुर्शिदबा खान रहो तोरा दिला हैं? ओकरा में पहिले कथी देखली? किया लाज शरम करली? नहि हलो। हैं? और कोनो छोड़ा नहीं मिलल? एको दिन तू सोचलही जे हमरा बाप के जे छै से मान मर्यादा के की हेतै, हमर समाज में हमर भाई बाप केना मुंह देखेतै, से सोचलही तू एको दिन इज्जत मान के बाबूजी। सोचलही? एते प्रतिष्ठा यऽ हमरा ई गाममे, समाजमे सब थू थू सब जे छै करतै। से हमरा जे छै से प्रणाम पाती करैए, हम लोग एना सुनू। नमस्कार करै छी, एको गो हमरा से गप करतै? कहै छी जतऽ माय बियाह करै लए कहिया ने ततऽ करू। ओ सब तो एहन चाहो तुम तो मानू ने। एते गायमे हम केना मानबै? हमर नाक नहि कटै छै, हमर घरवाला के नाक नहि कटै छै, खानदान के नाक कटि गेलै। हटबै। मरि जेतै। एकर दिमाग से उठा। हम की तू जे अगर मरि जेती रहे, मरि जेबी तऽ एगो लाख से हेतै जे हमर तऽ ठीके खानदान छै, इज्जत मरल सब के दिन हम जाइ छियै मरै लए। मरे ला आ, जा। तू एतऽ जे मरबही हमरा सैं बेटा के सबके तब बनेबही तऽ मरबै हम एते मरबै। तू की चाहै छी आखिरी बता? हम मांगरी चाहै छी, हम ओकरा से प्रेम करै छी, बियाह करबै। ओकरे से बियाह करबी? और कथी छौ? कोनो आगे बातो छौ? नहि। हम ये कनिया आँय? अहाँके हम सब बात कहै छी, ओतऽ ओहिसँ नहि कहै छलहुँ। अहाँ जाउ ने ओने, की हम ओहिके बात सुनै छी? हम की सुनबो मौगी के बात रे हमरा? तें छोरीके मुँह सुखल लगै। देखियौ ने, एकरा लगै छै लक्षण जे एकरा पेटमे बच्चा छै। गै माय, गै माय। हँ। ई ओ घरवला लए तऽ रहबे नहि करलै जहिया से बियाह भेलै। उएह हमरा बातके हम कहिया आइ पुछबै छोरीसँ काल्हि, तेँ हम धरफड़ चली जे कखन एकरा बियाह कऽ दियै। लक्षण देखै छियै छोरीके सबटा उल्टा सीधा छै। एहन सुनू तऽ। की बात छै? की खुशबू, तो हमरो कहने के हमहूँ अहाँ की गार्जियन छियै बुझबै? ने। मतलब कि माय सही कहै छै, एकर मुँह कान सुखल छै। तब कथी ई भेलै बताउ। मुँह कानमे? कते दिन से पीरियड नहि आबैया? आँय? हम नहि जानै छी कुछो। नहि जानै छै तऽ बतेबे नहि करैया। ओ की बतेतै? ई पहिले बुझियौ जे कते दिन के कते दिन के ई बच्चा छै एकरा पेट में से। कथी पुछि। बच्चा? हम खाली प्रेम करै छियै। दियौ। अच्छा। एकरा कुछो नहि पता। घिनौनिया गे। उल्टी जे मोन करै तऽ ओहि होइया दिन कि हम तऽ कहलियै कि ओहिना माथा मोन तऽ दुखाइ होइया छै कि जे तेँ। ई पेटक बच्चा तोरा पेटे में मारि दियौ आ तू जिंदगी से जे छै से चलि जाइत रहबी। माय, आब तऽ कोनो रास्ता नहि छै। जबरदस्ती अगर दोसरो जगह बियाह करबै आ ई जे पता चलत तब की हैत? तऽ फेर छोड़ि देत। हँ, से तब तऽ की सहिए हेतै? कहै छी। केना की करबै? कनिया, एक काम करू तऽ कहियो जे अगर ओकरा फोनसँ बोलेतै तऽ अयतै, नहि तऽ ओना तऽ नहि आबि सकै छै। ओ आर हमरा अङ्गना घर नहि कहियो आबै छलै टटीबा मसुरबा। बाबूजी सही कहियौ, आब ओकरे से बियाह करै लए पड़त, वएह मुर्शिदवा से। की आई मानतै नहि? सुनू। मानतै की, ओ सब बेसी। अहाँ जे कहै छै जे की मौगी सब बतियाइ छै, से पहिले सुन। आब अहाँके सब बात कहै छी केना बेटी पुतोह लगन सब बात अहाँ बुझिते रहए, हम कहतो रहए। छौड़ी जेहन करम कयलक की एहन कतहु पान टोल नहिरे ससुरे एहन बेटीके हम नहि देखलियै। एहन कलमुही काल अहाँके जे छै मान मर्यादा सब बेटीमे मिला देलक ई छौड़िया। ओ नहि यऽ मर्सिदबा। हँ, से तऽ तकरा बुझलियै सँ जे कि छै ऊपर से तकरा पिटबो सँ केलियै। तकर वाला पेटमे बच्चा सही छै। में बाप रे बाप, हम देखै छी जे एकरा जहर पिया, एकरा एकरा जहर पिया दे। हमरा बियाह नहि चाही। एकरा एकरा लए चल तऽ घर लए चल। ई की घर रह जेबै? और जहर पियलासँ, फसरी लगेलासँ, एकरा मारलासँ समस्या खतम नहि हैत, समस्या और बढ़बे करत और सब प्राणी जे छै से एकदम संकटमे पड़ि जेबै। एबे तऽ काबिल छै तऽ की हेतै से हमरा कह नहि गेल, नहि तऽ हमरे कह दे, हमही पी लियौ जहर। आँय? अगर ई छौड़ी नरक जिंदगी जिए ला चाहै छै तऽ एकरा नरकेमे कऽ दै। आब जब जान लिए नाक कान कटा देलक तऽ आब भोगतू। हम आबै छी फोन लए कऽ। भगवान, की कयल जाय? की कहलहुँ करबही कि गई हमरा? आ जल्दी पेटक मोनक बात मोनेमे रखू, पेटक बात पेटेमे रखू, कतहु अहाँ उगलू नहि आ जे हेतै से एकरा चुपचाप कऽ कऽ ओकरा केनाहु कऽ जे छै से बोलाउ आ बोला कऽ जे हेतै से ओकरा। बाप कहीं उगलकै है तऽ कहू। ओ चुपचाप जे छै से मुर्शिदबा के विदा कर। नंबर याद यऽ? फोन करि कऽ जल्दी बजबू, बुझलियै? चल, फोन कर। कहू अर्जेंट यऽ, जल्दी बजबू फुर्ती। लेकिन तोरा विश्वास छौ जे ओ तोरा ओ जीवन सवारि देतौ? बियाह करत। जो के कुकर मुँही। जल्दी बजबू फुर्ती। आब तऽ की हेतै नहि हेतै कते पता नाम नहि। चलै गाम छलै। घरमे हँ? की कते करतै नानी लोक, गाँवके नहि सब करतै। नाम। हेलो। हँ, हेलो। कतऽ छियै? अभी तऽ घरे पर छी। कहलहुँ एक बेर हमर घर पर आबू ने। हे, कनिटा काम धाम रहै, एखने जेबै? हँ, आबू ने, काम छै, तुरन्ते चलि जेबै। शाम आर बजे नहि हेतै? नहि, अभी तुरन्त आबू ने। तऽ ठीके छै, राखू, देखै छी, आबै छी। ठीके छै। सुनू ने। की कहलकै गई? आइ एतै की जे ने कहलको गे? ओकरा कहि देबै। की कहलको? कथी कहि देबै? कहि देबै जे अहाँके बच्चा यऽ, हमरा से बियाह करू, बुझलियै? तैयार भए जेतै। तैयार भए जेतै तऽ आओर बढ़िएँ छै ने? आँय? ई छोड़िया बुढ़वा तऽ बुढ़िया एहन नहि रहै कि करै केहन हेतै घिनौन तऽ काज कए लेलकै। करै लए देतै। एना सुनू, की चाहै छी अहाँ सब? की चाहै छी? कनिया। मारबै ओकरा कंठ दबा के कि ओकर मुर्शिदवा हाथ। अरे सब कनिया, घर विचार की कर करबै? जे सुनू, आदमी की से हम कहबै? चाहै छी। आँय? कहै छै जब दुनिया लोक सब जे छै से जीत कऽ चलि आबै छै, लेकिन एहन कलमुही कुकर्मी बाल बच्चाके चलते माय बाप जे छै से मूड़ी झुका लै छै, नहि जीतै छै। बाबूजी। तऽ कनिया, नाक झोटा कटा देलकै, हमर घरवला की सोचतै? अहाँ जे चाहबै उएह हेतै। आब हमरा लेल जे छै से मरि गेलै, हम बेटी नहि जन्मेलियै। अखनी सब जे बाजि एकरा- रहितियै से ठीक। अखनी जे एतियै ओकरा छुटकारा नहि देतियै। अहें ने एकरा भसैलियै यऽ? माइए ने बहसाबै छै, बापे ने बहसाबै छै। चलू। हँ बाजू की कहै रहियै? एलियै। हँ। कहलहुँ कि हम तऽ बहुत बड़ा मुसीबतमे पड़ि गेल छी। की भेलै? माय आर जे छै ने जबरदस्ती दोसर जगह बियाह लगबै छै। हम कहलियै हम नहि करबो बियाह। आओर अहाँ हम जे प्रेम करै छी अहाँवला बच्चो जे हमरा पेटमे मायके पता चलि गेलै केना ने केना। हँ तऽ ओसभ बूढ़ बुजुर्ग छै, पता चलबे करतै ने, बूढ़ा आदमी सब किछु पता एहि रहै छै कारण पहिने हम से। कहि देलियै कि हम अहीँसँ बियाह करब। अच्छा कोनो बात नहि, कहलियै तऽ हमहूँ करबै, कोनो दिक्कत थोड़े छै। कोनो बात के, कोनो बात के लाज शरम नहि होइ छै एको रति, कोनो बात के दिक्कत नहि होइ छै मुँह लाज डहा के। शरम नहि छै। देखियौ आँय? माँ जी, हम कहै छी हिनकर दुःख हमरासँ नहि बर्दाश्त गेलै, जहाँ तक बात विचार भेलै तऽ हम कहलियै, कहलियै तऽ ओकरो इहो राजी भेलै तब ने प्रेम कथी करलियै, किछु दुख भी रे? करलियै। कथी दुख रे? अहाँ की सोचलियै? अहाँके बापके ई मजाल, अहाँके केना हिम्मत भेल जे हमरा बेटीके जिंदगीमे अहाँ आबैके कोशिश केलियै आ ई दुर्दशा केलियै हमरा बेटीके? देखियौ हिम्मत ककरो नहि छै, जब इहो राजी तऽ हमहूँ राजी। अरे राजी ठीक छै, राजी तऽ राजी में तोरा ज्ञान नहीं रह, तू ए बी सी डी किछो ने पढ़ने छह, ओकरा संगे ओ काज तू किया केलह? अरे काका, ओहि टाइममे ज्ञान नहि रहै छै, ज्ञान ओहि टाइममे निकलि जाइ छै दिमाग। शादी केना शुदा सटि कऽ भेल ठाढ़ छै, छै, केना जानै छियै, शादी छै, ओकर घर के उजाड़ि सटि देलियै। कऽ ठाढ़ होइ छै। ओकर घर शादी के शुदा उजाड़ि भेल छै देलियै। तऽ सब बात हमरा बतेलकै ने, सब कथी दुख तब ने बतेलकै? ई पहिले कहू। करलियै। ई कोरिया छियै। कुमार गाँव के छलै, गाँव के बेटी जे छै से बहिन दाखिल होइ छै, कोनो जे छै से जाइत रहो कुछो रहो, लेकिन समाजके बेटी बेटी होइ छै। ठीक, लेकिन देखियौ। अहाँ केहन कुकर्म चालि केलियै? ठीक छै, अहाँ कुकरम के लिए गलती भेलै ने। देखियौ हमर गलती भेलै, प्यार करलियै, हम एतनी रकम हाथ जोड़ि कऽ शादी करा दियौ, हम ओकरा बगैर नहि रहि सकै छी। शादी करा दिए? की हमरा करबै? तऽ कोनो माथे ने काज करै। ई भऽ नहि सकै छै। हम की कए सकै? शादी तऽ गए तू आखिरी मान जो। माँ, शादी नहि करबै तऽ कहै छियै। इहो नहि भऽ सकै, हमर बच्चा छै जे हम छोड़ि देब, बुझलियै? इहो नहि भए सकै। हम टाँग पकड़ै छी अहाँके, अहाँके काका टाँग पकड़ै छी। छोड़ा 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 छोड़ा, हमरा तऽ होइए जे हम ही सबसँ पहिने मरि जैतहुँ तऽ सब किछु ठीक भए जेतै। नहि, एतेक मरैके कोनो सवाल नहि छै। अरे कुल कलंकनी तऽ अपने जे छै से एकरा से तू शादी रचा रहल छी, तू अपन जिंदगी के भविष्य के तो सवारि लेलही, लेकिन एको दिन बुझली जे हमरा भाई बाप के ई मान जे छै मर्यादा सब मिट्टी में मिल जाए, एतऽ तक सात पुस्त तक जे छै से मूड़ी नीचा चलि जेतै जे फल्लाँ के बहु बेटी, फल्लाँ के बहिन ई कर्म केलकै रहए। एको रत्ती तऽ सोचि ले, आखिरी सोचि ले, आखिरी हम इज्जत आखिरी बचा ले। इएह सोचै छियै कि ओकरासँ बियाह कर दे। हमे सबटा एकरे कयल छी गे। इएह जोगे सबटा जे छै से घिनौनिया। हेरा फेरी केने हेतौ, जब बुझलिही तुहे ने? आ आब की कहै छै, आब तुहे एहन खुद नहि मारै कुकर्मी वाला छै। निकलि गेलही कुकर्मी, तऽ हम हिनका की कहबै? हम तऽ अपने कम गलती ठीक भेलै तऽ उसी के हम स्वीकार करै छी। जब हम हमर छोड़ै अपने थोड़े बच्चा छियै। नहि हमर सही छै तऽ अहाँके हम कखनो गलती नहि देब। जब तक जे छै से अपन हमर बेटी हाथ नहि बढ़ेलकै, हाथ बढ़ेलकै तब ने अहाँ पंजा पकड़लियै। अपन के गलती बुझबै कि दोसर के गलती बुझबै? पहिले अपन घर नीके ने, दोसर के घर में नहाबै लए जाइ छियै? अहाँ जाउ। कतऽ जेबै हम? घरसँ जे छै से एखन आब आइ काल्हि की देखबै, 2 दिन 4 दिन की देखबै, अखन कुल हसुनियाके सामनेमे सिन्दूर दिला कऽ एतऽसँ भगा जाउ। नींद आबू। टोला मोहल्ला की सुन, कहत? जाबत क्यों अंगना आब की घर हेतौ ताबत भी जे काज जल्दी कर, हम गेट लगा दै छी। लऽ कऽ आउ कनिया। गेट लगेला से की हेतै? अरे नहि केओ आँय? बुझतै, काल्हि जल्दी के से पता बियाह चलतै तब की हेतै? विदा कर ने चलतै तऽ अखनो बुझि बाप जेबै ने, के कहबै मुँह जे चलि देख गेलै, भागि गेलै, बेटी। मरि गेलै। हमरा आगाँ हाथ नहि जोड़े, हमे हाथ जोड़ै ठीके छियै। कहियौ, हम नहि रहि सकै छियै ने, हमरो बच्चोके पेटमे छै ने, कहियौ केना अहाँके एहन की करब? अहाँके तऽ मान मर्यादा एक और तऽ ओ इज्जत गलती- जे छै से बढ़त, लेकिन हमर इज्जत तऽ जे छै से नीचा आबि गेलै, अहाँके तऽ ऊपर जायत। कुछ दिनके लिए हम जानै छी अहाँके इज्जत नीचा जायत, लेकिन आबैवला समय अहाँके सब नीक कहब, बढ़िआँ कहब। कनिया। हँ, हे जल्दी माँ। ले गे छुछनरिया, सोचै नहि छलियै, सपनोमे नहि सपनायल रहियै। एतऽ से इएह सोचि कऽ जाय शादी जल्दी करबै कर, ओकरा जल्दी कर, से जल्दी कर। जे तऽ कोइ नहि छै, भाय बाप भौजाइ सब मरि गेलै, बुझलियै? लिअ कनिया। सिन्दूर दे, सिन्दूर दे। केहन भऽ गटरो गेलै एहिसँ से नीक नहि तऽ जानि। गटरोके कीड़ा नीक होइ छै, अहाँ सब नीक नहि छियै। आब अहाँ सब ओना किया गोर लागने गे, कम से कम तऽ केनियो अपन केना अथी बजबै? अहाँके नहि शिष्टा बजै नया। छियै बौआ, हम एक बजै छियै अपना घरसँ। ओकरा बुझा नहि दै 5 बेर देतै, ओ की जान गेलै ई सब बात। किया ओ मरद नहि छियै? 5 बेर दै के तेहन एकर माय जे छै से चाहनी छै, 2 दिन में झोटा पकड़ि कऽ पट्टा निकालि आ देतौ। तऽ एहिठिना आबैके जरूरी नहि छै। अगर ई आयत बेटी अहाँके तऽ हम चलि जायब एतऽसँ। एतऽ? हँ, नैहरा एतऽ चलि एतै जायब। कल मुही सुनि बाबूजी ले। अहूँके हम कहै छी। जिंदगी में तू आब नाव कुटी नहि कुटी के काटि देबै, तू बात आब करै नाव नहि लऽ सकै छी जिंदगी में जे कतऽ हमरा माय बाप रे भाई भौजाइ दुनिया गर्दन में फांसी जिंदगीके पड़तै तऽ फैसला पड़तै। ओ करम ला करलकै अपना। पहिले घिनौनवा सब। जिंदगी भर जाओ हाथ पकड़ू और हाथ संभारू, लेकिन खबरदार रास्ता पेरा कखनो हमरा से बेटाके हमरे ककरो अहाँ टोकि नहि सकै छी छाँ तक परछाई नहि चलै छै जाहि रास्तासँ हमसब गुजरबै ओहि हमरा रास्ता घर अहाँ दिस जे छै तकियौ जा नहि नहि। सकै छी नहि। जाउ भागू यहाँसँ दफा हो जाउ बुझियौ जे हमर घर नहि छै आब एहि समाजमे।